हेलो। हाँ हेलो। बल्टर बा। हाँ कहाँ छी? वही है, बस हमरे कनी खेत बार देखै छी। कहलियै की से भीड़ पर आ ना, भीड़ पर। अच्छा एगो ठीक छै, आबै छी, आबै। एगो एगो मस्त प्लान बनेलियै ना ना। हां ठीक ठीक, आबै। ठीक है, जल्दी आ। ठीक। साला धंधा पानी बंद भ गेल, जॉबो से निकालि देलक। कुछ तऽ करऽ पड़तै, दिमाग तऽ लगेलियै ने बड़का। ई सार भल्टरवा एतै ने ताहिके बादे कुछ होतै। साला कतऽ रहि गेलै, फोनो के लिए साला नहि एलै। आबे होतै, आबे दिया। यो छोरा फोन केने छलै सवेरे सवेरे, की कहै छै, ओकरो दिमाग कम नहि ने चलै छै। कंप्यूटर छै कंप्यूटर, कुछ ने कुछ जरूर एंटीक बात कहतै। देखै छियै। एली रे भल्टरवा। हाँ हाँ बज की फोन केने छलै। धंधा पानी तऽ बंद भऽ गेल। हाँ हाँ बुझलियै, साला ई एगो प्लान मस्त बनेलियो। अगर साथ देबही साला माला माल भऽ जेबै। प्लान भरि राति हम साला देख के बनेलियो। अच्छा केना ने देबै साथ? अगर तू साथ देबही देखी कह ना, कह ना। लफड़ रिक्स ले पड़तो तोरा। रिक्स लेबै हो, तू कह ना। ई जे देखै छी, ई जे खेत है, एकर आदमी सब जे ने नहि रहै गाँव के, नहि है दोसर गाँव के। अच्छा ई खेत हम काल्हि खुना मुआयना कऽ के गेलियो हन। प्लान जे बनेलियै हन, हाँ ई ढेरवा ने। हाँ ढेरवा। हाँ हाँ, हाँ। दुबई से एले हन। अच्छा साला मोट पाइ लऽ के एले। हाँ हम तऽ प्लान बना लेलियो हन, चूना कत्था लगा दै के। तोहर काम ई हो, तो ओकरा तर जेबही हाँ आ कभी हमर नाम ओकर खेत है तू बेच दे, ओकरा फंसा लेके तोरा। हाँ आ तू अपन बेच दिहे। ठीक छै आ ठीक। हमरा जा तू फंसा लिहा, बेच नहि दे। तू अरे फंसा के फसाइने के तऽ हम टेंशन नहीं लेते। आ, एहन जाल में जे फंसेबे ना कतौ नहीं भाग सकैया। एडवांस जे पैसा तू कहबै से देते, मुंह मांगा देते। एलन दुबई टेंशन से नहीं ले। जमीन यह है ना? हाँ, यह जमीन है। जमीन ठीक ठाक। जमीन है दोसर जमीन दोसर आदमी के है यार। अच्छा दोसर के जमीन दोसर आदमी के है, ओकरा आदमी बेचेगा साला माला माल भऽ जेबी। ठीक है तू ठीक। अपन काम पर लग जो, बुझली? हाँ, बुझते छलियै हम। प्लान बहुत बढ़िया है, लेकिन खेत छै दोसर गोटा के, कनी रिक्स लिअ पड़तै। खैर कोई बात नहीं है, हमरे नाम है बोल्टर। एहन चूना कत्था लगेबै तैयार तुरंत भऽ जेतै। देखै छियै। ढेरबा, ढेरबा बाबू छियौ? केने ई रहै छै ढेरबा बाबू? के छौ? हाँ बजै नहि छियौ। अरे हमर कनी देखा 3 साल बाद एलियै ने। अच्छा अच्छा हाँ हाँ। के छौ? 3 साल बाद एलियै देखा। 3 साल तक तऽ दोसरे कोइ जे छै से केरा, लताम, आम, कलमो के जे छै से तास नाश कऽ देलकै। बात छै अच्छा, अपने छै ई सब? अपने छै ई सब, आ नवका घरारी छै ने, बराबर करना कहू ने। जमीन तऽ ठीक ठाक छै। हाँ। जमीन खरीदना हुन कते दिन भेल लेला? ई तऽ देखियौ अगले मतलब 3 साल पहिले नहि लेने छलियै या। पहिले 3 साल पहिले लेने छलियै तऽ ओ ओकरा कहि कऽ जौन के कहि कऽ भरवा लेने छलियै या। हाँ आब जे छै से एहिमे जे छै से मानि लिअ केला तेला लगा देने छलियै, देखै छियै फड़लो छै। आ सुनने छलियै कि 4-5 घर पहिले भी फड़ल छलै। खाय वाला खेलकै, हाँ हाँ खेबे नहि छलियै तऽ हाँ। जकरा मन भेलै खेलकै, ओहिला नहि कोनो दिक्कत छै। हाँ तऽ तू सब तऽ बाहर भीतर रहे वाला आदमी छौ। सुन ना, कहलियै कि हम सब देख गलत बात नहि कहबो तोरा सबके। हाँ ना, कहू। गाँवो में ककरो पूछि ले, हमरा सबके इज्जत या गाँव में एकटा। नहि नहि से तऽ देख ए आ देख तू सब कनी नीक आदमी छह तऽ तोरा सबके हम ई बात कहै ला, मतलब ना। तोरा सबके सामने मेरा रखै ला एलियै। नहि छै कह ना। आ अपन अहाँके जे इच्छा, हाँ। लेकिन हम बताबै ला चाहै छी अहाँके। हाँ। सुनू, एकटा मतलब जे जमीन छै बुझलियै, हाँ। अपने नवगछली के बगल में। अच्छा जमीन बहुत बढ़िया है, सस्ता सुविस्ता में बेच रहल। भीड़ कात में जे छै? हाँ हाँ भीड़ कात में। अच्छा ओ 2 कठवा जे छै? हाँ हाँ। ककर छै ओ जमीन? हो सही में हम ई बहुत दिन से जमीन- सुनै छी कि पड़ते रहै छै। ककर छै? जमीन तऽ छै मतलब अपने बगल के छलै एकटा। अच्छा तऽ ओ की ओकर की मोन छै कि ओ बेचतै? हाँ हाँ जमीन तू ले ना, मतलब आम खा ना, गुठली छोड़ ना, गुठली नहीं दीना। 2 कट्ठा जमीन छै। अच्छा बहुत बढ़िया जमीन। हाँ। खेतियो कऽ सकै छी, हाँ। घरो बना सकै छी। नहि नहि से तऽ मतलब ओ उपजाऊ खेती छै। ओ जमीन देखलियै, उपजाऊ खेती वाला बात छोड़ू, घरारी लायक जमीन छै। हाँ की ओकर रेट छै से कहो, हमरा समझ में एतै तऽ हम लऽ लेबै। ठीक। आ नहि तऽ समझ में एतै तऽ नहि कोनो सुन, दिक्कत। रेट अगर हम खोले के कहै छियै, हाँ। नहि नहि मतलब जे चलै छै अपना सब। की चलै छै? रेट अभी छै 5 लाख के कट्ठा चलै छै। 2 कट्ठा जमीन छै। अच्छा 10 लाख रुपया लगतौ, भऽ जेतै। तोहर की ओहिमे चार्ज छौ? मतलब जमीन दोसर के छै, बेचबाबै छ, तू तू हमरा से लेबह कमीशन कि तू अगला से लेबह? देख तू अपन आदमी छ, नीक जानि के तोरा लग हम ना, ना, आबि ठीक जायब। है। नहि फलना आदमी छथि बहुत बढ़िया आदमी जमीन तमीन जे नहीं नहीं 2 कट्ठा लेल के 2 कट्ठा और दिवा दै छियै। ठीक छै 2 कट्ठा के पता नहीं चल 4 बीघा जमीन वो चौड़ी में भी ले लिए। हां ठीक छै आ वो तो जोता जमीन छै सब बटैया लगा देलिए। हां त तखन एतेक सुंदर जमीन अहाँ के मतलब दिवा दै छी त अपने अहाँ जे अहाँ खुशी हैत। चलू चलो हमरा वो जमीन पसंद आबि गेल। अगर वो जमीन हमरा 8 लाख मिलती ना 8 लाख के कट्ठा तो हम ल लीती। अच्छा तू 5 लाख के कहला हम तोरा 50,000 रुपया अपना तरफ से देबा। अब ऊ पार्टी तोरा जे दो तू डील फाइनल करवाब लेकिन हाँ पैसा देब आ 2 दिन बाद हमरा रजिस्ट्री चाहिए। ठीक छै भ जेतै भ जेतै। ठीक छै ने एहि दुआरे कि हम झोल झाल वाला काम नहीं बेशक तू हमरा से 1 लाख ज्यादा ल सुना हमारी का नाम छी पैसा जे लागे काम हेबाक चाही खरा। ई नहीं कि फेर ओ जे छै से 4 साल बाद हम रजिस्ट्री करै छी या 2 साल बाद रजिस्ट्री करै छी ओ लफड़ा हमरा नहीं। नहीं ओ सब हमरा लग नहीं बात करो पार्टी नहीं आबते देरी हम तोरा कहि देलियै हमरा लग कोनो झोल झाल नहीं रहै। पार्टी से बात करो नहीं कोनो दिक्कत छै पार्टी से बात करो। हां त मिल सामने चल हम नाम छै वोल्टर पार्टी के केना पटबै के छै उ त हमर काम छै हमर। बीरबा बाबू कहियौ चलू आइ अहाँ के मिलबाबै छी राजा बाबू से। अच्छा जकर जमीन छै ओकरे से मिलबाबै छी अहाँ खुद सामना सामनी बात कर लियौ। अरे ओमे कोई लाय लपट नहीं छै। बात केनाइ त भोलटर बाबू बहुत जरूरी छै। हां जमीन जथा वाला कहानी। हां कोनो एहन त छै नहीं कि हम ओकरा से कपड़ा या कोनो वस्त्र खरीद रहल छी। जमीनक वाला बात छै त पूरा छानबीन क के न खरीदबै। देखियौ अब बनै छै अहाँ के जे छानबीन करबा के। चलू त हुनका से मिलो। हां चल जिनका जमीन छै हुनका से बात कर लेबै भइल त हुनका कहानी खत्म। हां इएह छै राजा जी बात कर। नमस्कार नमस्कार नमस्कार। मतलब ये अपन खेत आई गए। हां इएह छै बीरबा बाबू। हां इएह छै बीरबा बाबू और खेत देख लियौ अपने 2 कट्ठा खेत खेत त देखले छै सरकार खेत हरारी वाला जमीन है सोना छै ओ हमरा पता अछि। तखन अहाँ के की डिमांड अछि बते बते नहीं हती ओ मतलब ई छै ने देखियौ हमरा ने ओ लकड़ा वाला काज नहीं छै। हां हां हम अहाँ के कैश जमा करब आ दोसर दिन हमरा रजिस्ट्री चाहिए। नहीं अहाँ अखन अखन कहबै त हम अखन चलि जायब कियाकि हमरा हमरा मजबूरी है ताहि दुआरे हम बेचै हम छी। बुझै छियै हम समझ सकै छियै। हां एते नीक जमीन जहाँ बेचै हां छियै हां बड़ मजबूरी कोनो मजबूरी हां हेतै मजबूरी तखने। हां तऽ एना छै साँझ में अहाँ दलान पर आबू। ठीक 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 छै अहाँके हम पेटीएम वगैरह कभी चलबै छियै अकाउंटे में भेज देबै पेटीएम। चलू अकाउंट नंबर दिअ हां हम ओहिमे ट्रांसफर कऽ दै हां छी हां ठीक छै। आ ओकर बाद मानि लिअ परसू भऽ गेलै संडे परसू संडे काल्हि हमरा से मिलू परसू संडे भऽ गेलै हां आ सोमवार के चलू कोर्ट चलू आ हां हां अहाँ जखने कहबै तखने हम तैयार छी। इहो रहता अहूँ रहब अपने तीनू आदमी हमहूँ जायब अब पूरा लिखवा देब पूरा हमरा के नाम पूरा पर। दस्तावेज लऽ कऽ हां चलू हां आ हां हमरा नाम पर ट्रांसफर कऽ हां दिअ बात खत्म। हां की बोल्टर बाबू कोनो हां गलत बहुत कहलियै ना बढ़िया हुनका? बहुत हाँ बहुत अच्छा बढ़िया ठीक छै कोई भी बहुत बढ़िया बहुत चलू ठीक छै नहि कोनो ठीक दिक्कत अहाँ साँझ में आबू। ठीक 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 छै आ हम फेर जाइ छी हम खेत तऽ देखले हां छलियै इएह लेकिन इएह खेत छै। भोलटर बाबू कहलखिन कि चलू एक बेर देख लियौ हां बात हां करै कोनो बात नहीं कोनो आँय बात नहीं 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 ठीक खेत छै ना चलू खेत ठीक छै सरकार ठीक छै ठीक बहुत बहुत ठीक धन्यवाद। ठीक हम ठीक अबै छी हम भेंट करै अहाँ आउ भेंट करू ठीक आ है ठीक साँझे में हम पूरा शाम में ट्रांसफर अबै छी कऽ हम। हां ठीक ठीक चलू ठीक ठीक छै ठीक आँय ठीक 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 छै राम चलू राम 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 ठीक राम राम ठीक ठीक। सुन सुन हां साला 5 लाख तो हो 5 5 लाख लाख हम हम साला तोरा कमीशनो देलकौ ने नहीं भाई तब देख कमीशन मार नहीं दो साला नहीं देलको भाई हम ओकरा कहलियै तोरा जे खुशी से हेतौ हमरा तू दऽ कते दे। कहलकौ कते कहलकौ ओहो में से आधा लेबो चलो देख ले कहलकै 50,000 तोरा दऽ देब। 25,000 लेबो ओहिमे से ठीक छै आधा लऽ देख लियौ। भाई प्लान की कर छले प्लान तोहर छलै आधा आधी पाइ लेबो ने। हाँ आधा भी तोरा मिलतौ टेंशन नहीं ले। चूना कत्ता लगा के चूना कत्ता रगड़ के धूपत रहियै रोपैत रहियै धान अब मोनै मोनै बेचारै रहियै अचतियै बाबा धाम अब बोले भैरा मेरा। पैसा तऽ काल्हि दैये देलियै रजिस्ट्री भी भऽ गेलै जमीन के लेकिन ई बरसात भऽ रहल छै कनि जाकऽ देख लियै आरि कोन में कहीं पानि तऽ नहि बहै छै जाए पड़तै आब एहन में तऽ जन मिलतै नहि। रौ भाई के छ रौ रे रौ की भेलौ कोदारि किया चला रहल छै एहिमे? देखियौ तऽ कोदारि हमर खेत या तऽ कोना क्षमता मे रौ भाई तू पागल तागल भऽ गेलै की? पागल तू भऽ गेल की हो रौ भाई के छ रौ भांग तांग खा लेलियै की तू? हां हमरा तऽ लगे सा तू भांग खा लेलहक। अरे एक बात बता ई खेत हम परसुए रजिस्ट्री करबेलहुँ हैं राजा मल्होत्रा से। हां बारे बेटा 10 टका देगा बेटा ए तू देख टाका बन जतौ पागलपन अपना घर में चलतौ सच में सभी सकी बात कर काल से बात कर ए 10 लाख रुपया के लिए एक घंटा लाख रही लिया तू। अरे तभी बात कर तमीज नहीं बताइए बताइए तमीज तोरा बताइए आज दिखा देखो तू देखो यो 10 लाख 10 लाख गाड़ देंगे इसी में काट देबो बाप का जमीन है बाप का जमीन है गाड़ देंगे इसी में अरे अगर मेरे खेत में दोबारा मेरा नाम नहीं जमीन तारा हमरे से पंगा खेल के सार दुगो से कमा के तोरा गर्मी देखाबै छी। रुक सार जाइ छी केस करबो आब साला नहीं छोड़बो केस करबो आ जाके सार रुक जाइ छी दरभंगा सार केस कर देबो ई साला के हमरे जमीन पर किलो हम हमरा को देखबै अब शायद रे साता कितने पाई हो रे रुक देखो ये साला जाके सार दारू तोड़ के जाइ छै सार के केस करबे का करबै आब।